कहलियो हमरा रामानंद चौक जाय के हबा। आ बड़ी देर से घूमे छी, कोई न बता दिए, भुतला गेल छी। या गली में भुतला गेला। हां सीधा आगे जा। हां अने घूमिया। हां आगे के दुकान होते उसे सीधा चल जा पूर्व। हां आ पूर्व से उतरना से अपने देख ले। ए ना के जाके ना के वही दुकान मिलते। आ त घूमे ना के घूम देबे। आहा देखो त केते बढ़िया छा। अब बड़ी खन से गली में घूमे छी, कोई न पता भैया। धन्यवाद हो भैया, गला मिलला। हां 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 जय हो जय हो जय हो। आज कोनो बात ना है। हां ठीक है, भूल जा भैया। ए भाई एक अरे ऊपर चार का जवाब लग लिया। अरे यार तो चार को और जवाब जा अरे ठोकराइयो जाए, ठोकरो मार दे तो वो ना के कहीं रोड पार कर गया। वो नहीं देखे कि तुमका साइड को भी रोड पार करा। रुक जा रुक जा। हां चला चला ना अभी गाड़ी। हां ये मार ये मार ये। अरे बुआ रुका रुका। हां आप आप हो गेलो। वाह बड़ बढ़िया आदमी छो। तो हम मोबाइल पर हम तो साहब हमरे 3 घंटा भाग देखो त तो पार करा देला। हां ठोकर मार भगवान तोरा भला करे। हां होते होते भैया होते। तू बड़ बढ़िया आदमी छो। हां होते गला मिल। हां हां बुआ। हां हां बहुत बहुत धन्यवाद। हां हो बुझ गेली। बड़ निक आदमी छ बुआ, बड़ निक आदमी छ। हां हां थोड़ा ना हो सुन भैया। होते होते बुआ, बहुत बहुत धन्यवाद बुआ, धन्यवाद। जा भगवान तोरा रक्षा करतो। जा जा जा। साला आइ के कमाई मस्त भ गेल। आ साला एने जे बाजा रब ई कथी लिखने है? बेटा बेटे होय छै आ बाप बाप होय छै। अरे सार सार सबके चूना हम लगै छी। अरे सार सुरमा हमरे चूना लगा के चल गेल। भगवान